हैया आबि गेला पान बाबू। पान बाबू हैया हैया स्थान ग्रहण करियौ। ए बौआ सड़क इम्हर उम्हर घुसकऽ कनि, हँ जल तल ढहक पानि नहि। आब एखने घरसँ निकललहुँ हन, पूरा टंच भऽ कऽ निकललहुँ हन, नाश्ता तास्ता जल तल कनि कालमे लेबै। पहिले जे बातके लेल बजेलऽ हन ताहिपर शुरू करऽ। कहै छी जे बाबा कहै छथिन जे उपनयनमे जे छै से अहाँके 4 टा बरुआ छै, तऽ पूरा गामके जे छै से अहाँके लऽ कऽ लेवलपर लऽ कऽ चलि रहल छथिन। तऽ की विचार अहाँके जे कतेक की केना लगतै? अच्छा, पूरा गाँवके लेथिन? पूरा गाँवके लेथिन तऽ बौआ हमरा हिसाबसँ 2 मोन तऽ तोरा भात, हँ कमसँ कम, आ औरो किछुके कथीके भातेके ने प्रोग्राम छऽ? हँ हँ भातेके प्रो हँ तऽ सएह बुझहक जे 2 मोन भात तोरा कमसँ कम एतऽसँ ओतऽ तकमे लागि जाइ छै। आ तोरा कमसँ कम हमरा हिसाबसँ 8000 रसगुल्ला चलेबक ने? रसगुल्ला भाय अहाँ कहि देलियै तऽ नहि चलतै, सएह पुछलियै भाय। एहन नहि हो जे हम कहि देलियै आ पाछू प्रोग्रामे नहि छै, तहन तऽ भाय। आ दही तऽ आइ काल्हि आब तोरा रसगुल्ला पर नहि होइ छै ओते, तैयो जे पौरबक तऽ कमसँ कम जे छै से हमरा हिसाबसँ जे छै से नहि किछु नहि किछु तऽ 1 क्विंटल दहियो चाहबे करी, बुझलहक? तऽ हमरा हिसाबसँ जे छै से बढ़िआँ रहतऽ। आ बाँकी जे छै से देखहक, तरकारीमे तऽ जे छै से तोरा डलनामे तऽ जे दालि रहक ओहि टाइमपर तऽ तोरा जे छै से परोड़ो भेटतऽ, कदीमो रहतऽ, आलू छौहे, आ ईसब जे छै से तोरा दू चारि गो आओर जे देखलहक अपना बजटके हिसाबसँ। बौआ, पानो तानोके व्यवस्था छऽ? तऽ लाबऽ ने। आब कते काल ओकर बड्डे एते काल तऽ बजैत बजैत हमर तऽ पान आधा भऽ गेल। लाबऽ, नवका पान लाबऽ। हँ हे बौआ, पान लाबऽ, पान काकाके पान रहक। हँ, आओर कका कहन कहलियै जे आओर कोनो व्यवस्था? आब व्यवस्था तऽ अपना ऊपर ने छै भाय, फाइनेंशियल तू कतेक मजबूत छहक से तऽ तू ने बुझै छहक। हम तऽ कहबै जे जे छै सबके जे छै से जाग करै छह तऽ पितरिया लोटा दहक 1-1 किलोके, से नहि ने तू हमरा दुआरसँ देबहक हौ, देबहक तऽ तू अपने ने अथीसँ। अरे तोरा जे ठीक लागै छौ से अपन। आ जागोके भोज रहतै? आ तऽ जागके भोज जे रहतै से कथी करबहक? पूरी सब्जी? आ पूरिये सब्जी भऽ जाय, भात दालि भए गेल रहतै उपनयनवला, ओ अति उत्तम रहतऽ। पनीरके सब्जी बना लऽ, एकटा जे छै से तोरा मिक्स भेज बना लऽ, आ पूरी इम्हर तोरा भए गेलऽ। पुलावके जरूरत छऽ तऽ बनाबऽ, नहि तऽ कोनो बात नहि। आ ओहियोमे तोरा रसगुल्ला तऽ चाही लेकिन, बुझलहक? बिना रस